की आस्था रहैया? पूरा समाज के खूब आनंद से रखने रहियो बाबा। फेर अगिला बेर अहाँके शिवरात्रि मनायल जायत। अच्छा, कते दिन से ई शिवरात्रि होइया अहाँ ओहिठमा? 10 साल 11 साल भए गेल। 11 साल भऽ गेल। 11 साल। ठीक छै। असला पूजक देखै छियै आगे मे छथिन ओ। हाँ हाँ हाँ, तऽ किछु बजिते नहि थिन। कहियौ किछु मंदिर के बारे में कहियौ, समाज के बारे में कहियौ। हमर समाज बस्ती एकदम आनंद रहे, झलकैत रहे, खुशी खुशी से शिवरात्रि मनायल। समाज दै छथिन आ भोला बाबा लै छथिन आ पब्लिक भोग लगाबै छथिन। हुनका बराबर के हेतनि? पार्वती से, गौरी से, शक्ति से के किनका हेतनि? दुर्गा माता से, काली माता से, शेरावाली से, लक्ष्मी से, सरस्वती से, हुनका बराबर के हेतै? के हेतनि हुनका बराबर?